गेलहुँ हन। आबि जाओ, आबि जाओ, लिया लिया। एक से बढ़ के एक छिट्टा हम जे है बना के रखने छी। ओ छिट्टा वाला। हाँ हाँ। रुका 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 रुका। हाँ, रुकू। आबि गेलियै सर। उतरू उतरू तऽ मालिक उतरू। देख लियौ। देख लियौ, एक पर एक रंग बिरंग के छिट्टा छै। छिट्टा देख लियौ। हाँ। घुमा कऽ फिरा कऽ हिला कऽ डोला कऽ, ऐं ओहिके बाद डगरा देख लियौ। रे एहिमे गहूम दऽ कऽ जे फटकबै, बुझलियै कि नहि, तऽ धाँइ सही सब गर्दा बाहर चलि जेतै। हाँ। पहिले लोग पाबन लेल सोचे छै कि तोरा तऽ फटक ही के छौ, लाबा। तऽ दुनू न खरीदै एहि पाबनिमे, ओय। छिट्टा प्लस डगरा। लच लच करैया ई। लच लच केना करतै? दुनू प्राणी जे है बस बिट्टी में जाकऽ बाँस कटै छियै देखियौ तऽ आ तकर बाद अपने से बीनै छियै, बुझली कि नहि? नीक वाला बेसे दहो ना, ला ना। अरे दुनिया के रखल है, देखू ना कोन रंग बिरंग अहाँके के अहाँके पसंद जे है। पसंद है से लिअ। हाय, लबर लबर बजने जाइ छै के छौ बुढ़बा? हाय, अहाँके बजे के तमीज नहीं है, ई हमर मालिक छथुन। हैं? कैशियर, कैशियर हमी छियै ना। डगरा छिट्टा फैक्ट्री के मालिक भेलै ई। हाँ, छिट्टा वाला। ई धर। हाँ। हाँ। हाँ, कहू ना। हमरा एगो छिट्टा एगो डगरा दे तो देखियो केहन छै। हाय, लू ना डगरा ये। देखू ने, एमे खोचा या लागल या। हाँ? दे दे, छिट्टा देखो। अहाँ देख कर लिअ ना। ये हमरा पहिने लेबा दियो ना। हाय, रुकू नहीं ये। पहिले अहाँ एली हम, देखो ई छिट्टा। सुरखुरु लिअ, का लिअ। आयल है। ई मौगिया के तऽ चैन नहीं रहै छै। हाय, हमरा जाओ, पाछू पाछू बोले लागल तऽ है। हाय, ई लचर लचर करिया, यौ, दोसर छिट्टा दियो। हाँ, मजबूत में से दी बुआरो, मजबूत में से निकाल मजबूत के वाला दा। में लाओ, हमरा लाओ, पहिने लाओ। दऽ दिया। हाँ, ले। ये हम भनसा चढ़ेने छी, हमरा दऽ दिया ना। अरे दो दै छियै अहाँ तऽ किया ओगतल छियै? ई मौगिया पाछू वाला तऽ एकरा दऽ रहल छै। हम मौगिया मौगिया मुँह सम्हार के बात करू। मनसा कहै छियौ। हाँ, बेसी लिअ। अथी रहै छै। हैया लिअ डगरा। हाँ। सुनू यौ। सब रंग के डगरा है, देखै छियै? एक पर एक रंग बिरंग के है का। आँय? डगरा भेलै। हाँ। सुपो लोक एकरा कहै छै। हाँ, हाँ। जाउ, ई देखो, ई रखू तऽ। ई पकड़ू तऽ। ई हम देखने हाँ, छलियै। ई हम ना ना। सुनू ना माँ। हाँ, छोड़ू जाउ, ना। हमरा हाथ हम देलियै। देखने छलियै, कहै छी ने, कहै छी, पसंद हम कर दिया ना, दोसर लिया ना। छूट जा, छूट जा हमर ये डगरा ना किया हाय, अहाँ सुनू खींच ने। खींच कहै छियै? छोड़ू, हम देखने छलियै तऽ। यौ, हाय, लिया ना। हमरा कथी के छियै एहिमे? ओ, हम चुन के लेने इहो छलियै। मजबूते है, लिया। ई हम पसंद अरे करियै। हल्ला गुल्ला कथी ला कहै छियै अहाँ सब? लू ना बारी बारी से घट गेलै सामान ना हमर। ई मगिया ओनाहि चतुर बनऽ लगै छै, बुझलियै? जाय हम जब जाम सामान लै ला कोनो चीज, देखियौ, तहिना टब कऽ पहिले लगै हमही छै। नहि लिअ, हमही नहि रखबै लिअ अहाँके। हे, दोसर हाँ, लिअ हाँ। डगरा। ई मौगिया तऽ टोल पड़ोस में हमरा हाँ, लिअ। नाको चैन कऽ के देखियौ, घर जे में अहाँके पसंद है से लिअ। यौ, ई तऽ लचर लचर करै छै, ई बड़ ठोसगर छलै। कथी? ई नीक छै। देखो दोसर एगो आओर देखाउ ने। केते हे, डगरा अहाँ अहाँ जे लेबै? सामान के तकिया अहाँ देखाउ तऽ। मिला डोर देखै छै, ये सामान टूटतै नहि? माय गे my. हो, तोड़ देतो, पाइयो नहीं देतो। हाँ, आब ये कहियौ तऽ। हमर कनिया जे है बेचारी अपने हाथ से बीनै है, हम लबै छै बांस काटि कऽ, बुझलियै कि नहि? हाँ। हाँ। पाइ कते में दै छौ से ने पहिने बाजो। सामान कते तऽ देखलियै। रुपैआ में? हाँ, एक सुनू ई ने। है कन 250 के। हाँ। आ ई है 240 के। हाय, ई की बजलियै? आइया, ई हमे डगरा और ई जे छै से छिट्टा, दुनू चीज लेबा, दुनू के दाम एके बेर बोला। 350 रुपया दियौ। गेदा गेदा। लाउ जल्दी। यौ, बड़ महग जे राखू छै से एकरा, कहि रहल 200 छौ। रुपया यहाँ दियौ। हाय, हाँ। 200 में सूप डगरा 200 में भेटै छै, हाँ? बेवकूफ नजर आबै छियौ। हम 250 में बेच लिया, 200 रुपया कहलू तऽ कम कहलू। ओ काका, सुनू अहाँ ना। मालिक छियै कि ई मालिक यौ? मालिक तऽ मालिक ये यहाँ छथुन, हम सब छियै स्टाफ, बुझलियै अहाँ कि छियै नहि? स्टाफ ए? हाँ, स्टाफ में छियै हम सब। मैनेजर भेलै। हाँ, तऽ जाउ, अहाँ सने हम दाम करब। हैयौ, अथिया दिअ ने। हाँ। अहाँ बतैयौ ने जे एकर कते जे डगरा के आ छिट्टा के दुनू के दाम कते कहै छी अहाँ? ठीके तऽ कहलक हमर लेबर सब, ठीके कहलक ना, ओते रुपया दऽ दियौ, लऽ जाउ। है। ई मौगिया से 500 रुपया मांगू ना तब 350 दे, तऽ 350 मांगै छियै तऽ 3.5 रुपैयो नहि धोछी देबऽ है, वाला यऽ। की कहली गे हाँ, मौगी? ठीके कथी अहाँ कहै छी। यौ। 350 रुपया यहाँ के लागत। हाँ। हाँ। जे छै से बहुते दाम कहि रहल छियै, कम करियौ। है, बहुते दाम कहाँ कहै छै ये? कमे हम तऽ दाम बतेलू ना, बहुते दाम तऽ हम जे चौका जायज पर बात बेचलियै। है, जायज दाम है, हाँ। सएह बतेलहुँ हँ। ये छिट्टा दिअ ना। 350 रुपया दियौ। हाँ, जाउ। आ यहाँ इधर आउ ना। आँय? आउ। हाँ, निमनका में से हमरा दिअ। अरे डगरा देखियौ कते नीक अहाँ तऽ है मालिक छियै छिट्टा अहाँके तऽ सबके इधर गलती आउ लऽ ना। कऽ जाइके छै ने हम तऽ उचिते दाम ने कहबियै पाछू में नीक नीक हाँ। देने छियै अहाँ जेना नहि छियै देखियौ छिट्टा सुनू ने। कते मजबूत है से ओकर दुल्हा विदेश में रहै छै बहुते पैसा कमाइ छै ताहि नहि, दुआरे लच लच 1100 करैए, रुपया दोसर दऽ दिया। देब कऽ कऽ ओकरा से ओ। लिअ। अहाँ कथी लए चिंता करै छी अहाँके जे पसन्द है से लेलू यो लिअ लेलियै लेकिन हमर दुल्हा जानै छियै मजदूरी करै छै हाँ, ई ठीक पाइयो छै। नहि ओते ठीक है हाँ ई ठीक आ छै ओकर दुल्हा जे छै अरे विदेश यहाँ में रहै दुआरे छै। जे हम है कात में रखने छियै डगरा दे ना लिउ ना डगरा कहलियै पाइ कते हेतै पाइ अरे ओना तऽ पाइ बहुते भऽ जाइ देखलियै नहि मौगी की कहलियै जे 350 रुपैआ होइ है हाँ लेकिन अहाँ जे है 200 दियौ ना गे दाय गे दाय आइयो सौ ज्यादा हाँ। है सुनो हमरा अहाँ कहलियै 350 आ ई बड़ जे छै से चमचिकनी छै से एकरा अहाँ 200 में देबै हमरा नहि किछु बाजू। हमहूँ अहाँके 200 रुपैआ देब है छिटा अलग अलग क्वालिटी के से ने बुझै छियै है, कथी छै एहिमे सोना के झुमका लागल छै एहिमे टलहा के झुमका लागल छै ई भेलै हरौत बाँस के आ ऊ भेलै चाभ के बुझलियै कि नहि बुझलियै हमे उ सब नहि बुझम क्वालिटी अहाँ पर बात होइ है ने जे पैसा वाली छै तकरा 200 रुपैआ लेबै आ हमरा जे पैसा नहि छै ओते हमर घरवाला मजदूरी करै छै तऽ हमरा से 350 रुपैआ लेतै बड़ ढिठगर बड़ा टाइं टाइं करे था कहली कि कहाँ यहाँ के घर वाला रहै है आइ काल्हि हम हाँ? विदेश पाबन में आबऽ वाला छथिन ई, तब ये तब तऽ ई पाबन नहि ठीक से बीततै अहाँके किया हैं घर वाला नहि रहतै तऽ पबनी केना करबै ये आबऽ वाला छथिन तब तक हम सब चीज जोड़ जीत के रखबै पाइ ओ। पठा देने छथिन तऽ आबऽ वाला है पबनी मे हाँ हैं कहलथिन ने पाइ पठा दै छियौ रे छोरा हाँ रे तू की करै छियो त रे तू छिट्टा बेचे ला आइली कि तू बतिया ला आइली मौगी आर से छिट्टा डगरा के दाम क्लियर कऽ रहलियै हन देख नहि रहल छी। तो जल्दी कर ना दाम दी पाबनि तिहार के सामान लोग बेचै छै तऽ मीठ वचन बजै छै हाँ। अहाँके मालिक छथि टैं टैं केने छथि करिया कौआ की जकाँ कहै छी रे एकरा में जे हम रहि कऽ जे पछता रहली हन बुझली की नहि नीक जकाँ कहियौ ने छिट्टा लिअ, नीक जकाँ की छिट्टा। कहू 200 तऽ बतेबे रे केलियै छोरा की करै छी अखन तक रे आँय रे की करै छी जल्दी भेलो नहि दाम दिरो कैल अरे दाम क्लियर करबै ने मालिक माल देख नहि रहल छियै अरे तोरा देखाई नहि दे एते सामान है करू तोरा बेचे कौन रे हाँ बेचबै अभी एकटा ना। क्लियर करबै तब हाँ ये पाबनि तिहार- हाँ एने सुनू पाबनि तिहार के दिन छै ओकरा सब 200 बिकेबे रुपया लै छै तऽ करतै हमहूँ ओतनी आ बुढ़बा देब। टाँय टाँय किया हे, करे पाइ लाउ बाजू ना। ने पाइ दऽ दै छी हिसाब से अच्छा हटाउ 150 रुपया डगरा लिया सूप लिया अहाँ लेल कहि रहली हन बुझली 150 गे दाय गे दाय जाउ अहाँ बेसी चतुर छियै आँय अब 200 पर से 150 लै छियै ओकरा आ हमरा लेबै अहाँ ये, 350 है अहाँ पकड़ा गेली लाउ ना है की कहै छै हे लाउ ना पाइ अहाँ लेलू तऽ लाउ ना पाइ हमरा अहाँके कते पाइ दौ लाउ ना 350 कहलक 300 रुपया लाउ बुझली की फोन नहि नंबर हाँ 350 केना यार दौ कुछो लऽ कऽ एबै ओकरा मतलब सँ ए, डगरा 150 कोनिया रुपया सब तऽ जे लैया, फेर बात हमहूँ करबै नहि अहाँ से सुपली नहि आनलियै या नहि ने आनलियै हन आँ, कहिया दऽ जायब हमरा रे छोरा परसू आबि जेबै सुनू ने हाँ पाइ एखन नहि देब नंबर दे दै छी तऽ काज नहि हे चलतै अहाँ लाउ ना पाइ अरे बाप ई तऽ यारो सुंदर भेलै काज की? हाँ नंबर ई याद छोरा तऽ हमरा कोनो काम के नहीं है आँय? रे भेलो रे कहू ना रे यार कॉल सुना ना एखनी देबै तहने ने कोनो अरे और जगह जाय के नहीं रे की एते तोरा बितबै कहू सब चलै छी ना हे अहाँ की बाजै छी बुझा छी ना पढ़ाल तो ताजा की एक जखन गप बाजने तखन अथी केने हाय, रहता लिअ हमरा नहीं लेबे लेबे के ए अहाँ कथी लए ओगता गेलियै हाँ, देखू तऽ ई बुढ़बा के नटा कथी लए यहाँ धन मन कहै छै गाँ केना जाय पैसा नीक जगह बाजू ना पाइ कौड़ी दऽ दै ना छी कतऽ कहलहुँ तऽ 200 कहलियै तऽ 150 दऽ दियौ सुनू ना हाँ कहलियै ये ये सुनू ने ये मोबाइल नंबर दऽ दै रे छी छोरा आ पाइ नहि दै छी तऽ कोनो दिक्कत ई तऽ अति सुंदर है मोबाइल नंबर जे यहाँ दऽ देबै तऽ एहिसँ बड़का तऽ कोनो बाते नहि है की रे जखनी जखनी फ्री रहबै दोपहर के राति के तऽ यहाँ से बतिया लेल करब ठीक है केना नहि बतियेबै ए अहाँके बुझे के चाही से अहाँके पंजाब रहै है तऽ पंजाब अकेले नहि अहाँके विदेश मन रहै नहि छै। लगैत होतै विदेश तऽ वएह विदेश भेलै तऽ जखनी तखनी हम फोन कऽ के अहाँके मन लगाबैत रहब एको रति अहाँ जे छै से बुझलियै अहाँके एको रति शरम भेल पाबनि नंबर, तिहार के नंबर। सामान चोरी करै छियै हम केना चोरी कहाँ कैलहुँ यौ तऽ चोरी नहि केलियै तऽ ओतऽ तक किया गेलियै आ मालिक केना कते स्पीड में भागे छलै अहाँके स्टाफ के कहलहुँ जे काल्हि खुना हम 150 रुपया दऽ देब हम भाई भागि गेल मालिक, 150 झूठ रुपया बोले, ले। झूठ बोले। अहाँके नहि चल पाइ तऽ नहि ले तू उधारी मांगलहुँ हँ, उधार लगै छल हम बड चोरनी अहाँके हाँ तऽ अहाँ चोरनी नहि छी आँय? हाँ गदा- रे छोरा रे आ तू ठीक की करै नंबर छी दू रे? नंबर दू हाँ, 94 316 रे छोरा! आ 14 14 32। बस बस, हाँ, याद भऽ गेलै। मालिक जाउ, दूसरे जाउ, रोजगार जाउ। में लागल है। अरे छोरा, हाँ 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 रे मालिक। तू सुनू ना। कुछ देखली आय? की भेलै, की भेलै? ई देखी तऽ ई मौगी छिट्टा लेके छिट्टा भागल। चोरा के भागै छलै। काका, सुनू ना, छिट्टा चोरा के भगै छै। यौ, अहाँके हम कहलहुँ ने जे 150 रुपया काल्हि खुना दऽ देब। मौगिया चोरनी छिते छै, हमर हिसाब के हिसाब तऽ क्लियर भऽ गेल। हाँ, अगे सुनू ना। ला शरम न होइ छै, हम बड चोरनी हैं। के बोलै तऽ छै अहाँके जे सुधर चल किया है? छिट्टा किया लऽ कऽ भगल जाइए अहाँ? सुनू ना। हे, पूरा हम लबार लबार का कहि देलू। काका, हाँ, छठि मैया के पाबनि के लेल हम की भेल? पाबनि के हम चोरनी छै, पाबनि के छिट्टा हम चोरा के लऽ जेबै। काका सुनू ना, कहू ना। हम तऽ ई डगरा के सूप के आ ई छितरी के पैसा दऽ देलियै हिनका, हम जाइ छी की। दऽ देलियै? हाँ। रे पहला, रे पहला। आँय? पहला ना। पाइ कहाँ है? पाइ तऽ परसू देतै ना। गे दाइ, गे दाइ। ये मालिक रुको भागे ये। छिट्टा लेके यौ। हैया। छिट्टा लाओ ये। छिट्टा लाओ ये। हाय। छिट्टा लखाइला ने। अरे बाप रे, अरे हाय, छिट्टा लऽ कऽ भागल सुनू ना, छै। सुनू। हाँ, मालिक पहिले छिट्टा रखू, रखू मालिक। एला क्या करै छी? अहाँ कहलियै पाइ दऽ देलियै। पता नहि देलियै। पाइ तऽ मालिक, छिट्टा मालिक। मालिक। छोड़ू ना। केना ई बुढ़बा केने? की भेल? एहि बेचारी के जे है घर वाला परदेश रहै है, बुझलियै? तऽ कतौ रहै रे, हमरा पाइ से लेना देना है तऽ ने। नंबर देलकै हन बतिया ला। रे तखनी तू तऽ करो। जखन तखन के कोनो नीक मौगी के देखै छी हाँ। तऽ नम्बरे मांगैत रहै छी। तोरा एको रत्ती काम में मोन लागै हौ? तऽ आँय? काज के बेर में ना काज करबै, जखनी बैठाई रहै छै तऽ बात नहि करबै। ये अबे देखी रो, लोक भागलो रे, रे पकड़ना रे। ये भोसिया। रे पकड़ना रे। ये तोर से गए। ये हमको भागऽ के चाही। मालिक उधर छिट्टा लेके भागले, एगो उधर। जल्दी मालिक। पकड़ना रे। यौ, काल्हि दऽ देब। पकड़ना रे। पकड़ मार। ओकरा दे दियौ ना, नंबर रखने दियौ ओकरा। हायो जाय कतऽ छी? आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।